हमरा नाम है लडुआ पमरिया, चिन्है छह भाई? एगो बात, पमरिया कहिया जाइ है दीदी? जता देवी देवता बाबा सलहेश के आशीर्वाद रहे है, जकरा घर में बाल गोपाल रहे है ओकरा घर में पमरिया जाइ है। कतौ सुनलिए या जे कोनो बाँझ महिला के घर में पमरिया गेलै? नहीं, नहीं जाइ ना। हाँ, हम तऽ सलहेश बाबा के कहबै, हे बाबा, जे आदमी बाँझ महिला हो ओकरा एहन आशीर्वाद दिह, एहन आशीर्वाद दिह जे पौरका साल ओकरा घर में धिया पुता काहे काहे करैत रहै, तब ने ओहि जगह पर मरिया जाइ है। ओना देखबे करै छी गाँव घर में जखने बेटा के बियाह करतौ 2 बरिस से 3 बरिस खाली धिया पुता नहीं हो ना, बुढ़बा बुढ़िया दुनू सनक जाइ है जे कहीं पुतहुआ बाँझ नहीं भऽ जाए। लगले धामी गोली ला जाकर चेक करै ला, तऽ लगले डॉक्टर ला जाकर चेक करै ला। करै कि नहि करै है? कैला तऽ हमरा अहाँके समाज में बाँझ के दोसरे नजर से लोक देखै है, कहैए दर्शन भेल तऽ जतरा बिगड़ि गेल, से कहै है। ताहि दुआरे सब डरे रहै है थरथराइत, बुझली? देखी ना, एगो बाँझिन के पीड़ा कहबो, ई छाड़ा कतऽ गेल रे, कतऽ गेलै आँठी? हे, ई आँठी नहि सिट्ठी है, आँठी रे। हो गई, कते हल्ला केने छै? देखी तऽ कथी करैत रहै छी हीरा? आइ गे। हाँ। तू अपने स्नो पाउडर घसि लेले, भाई कहै छै से बुझै छी? सुनी गई, नया बात कही आज्ञा। हमरा बुझल है जे हम बधैया लिया जाए तऽ कनिका पाउडर लिपस्टिक कऽ लेलियै तऽ कथी भऽ गेलै? गे, हमहूँ छलियै तैयारे भऽ के बैसल। हाँ। कनिका अपना कनिया वाला सेंट मारऽ लगलियै। वाह, सुनै चाह एकर फरमाइश, कनिया वाला सेंट एकरा ठीक लगै है। दुर्रे मरकी वाला, दोसर दिना से कनिया वाला ब्लाउजो पेन कऽ चलि है। जे कथी सब बजै छै गई? सुन ना, कहै छियै। हाँ। एगो बाँझिन के पीड़ा कहै छियै, बुझले? बाँझिन के पीड़ा? हाँ, साथ दी है। हाँ, देबू की? देखियौ दीदी, कनि ध्यान से सुनै जाइ जेबै। एगो बाँझनिया के पीड़ा। एगो बाँझनिया के घर में 4 दिन से लोहा लड़ाई चालू रहे। शुरू शुरू में जब गांव समाज के लोक बाँझ कहै तऽ ओकरा तकलीफ नहीं होइ, आ जखन अपने घर में आगि लगलै, खेनाइ पिनाइ सब बंद कऽ देलकै, घर से निकालऽ के फिराक में। बेचारी बझनिया आँखि से दहो बहो नोर बहै। कनि ध्यान से है, साथ दी है। हाँ, शुरू कर ना। देखिए बझनिया के। हाँ, हे, अभी नगर पालिका के जते आदमी आयल छी, केहन हड़बड़हा ड्राइवर के रखने छी, ओ जाइया, बुझलियै? तऽ सब गोरे ओहि गाड़ी लगमे जे सब अभी नगर पालिका के छी से सब गाड़ी पकड़ि लेब। कनि ध्यान दे, साथ दिहे। हे सासु मोरा तारा जे मारै, नाना धोबै छै गारिया। सासु मोरा ताना जे मारै, नाना धोबै छै गारिया। पिया जी बाजिया करी हार सानी गालै। पिया जी बाजिया करी हार सानी गालै। सास ननैद ताना मारै आ पिया जी जे घर वाला एक चुटकी सिंदूर दऽ कऽ जिंदगी भरि के भार उठेने रहै, वएह घर वाला ओकरा ठोंठ पकड़ि कऽ घर से बाहरा निकाल, बेचारी के ठोठरी पकड़ि कऽ गेट से बाहरा दऽ देलकै। ओन्नी से मतारि एगो मोटा धऽ देलकै, गेट लगा देलकै। बझनिया के कहो बहो आँखि से नोर बहै। आब जायब तऽ जायब कतऽ? कहै बाप मतार घर से डोली उठै है आ ससुरा से अर्थी उठै है, आब कतऽ जाय? बेचारी बछनिया मोटा देला आ ओहिया से आगा बढ़ल। आहे कुछ दूरा गेल बजनिया, एखन महुआ के गाछिया। कुछ दूरा गेल बजनिया, एखन महुआ के गाछिया। महुआ पीछा पीछा खेतै बजनिया, कहल तैया रामुआ। महुआ बिछि बिछि खेतै बजनिया, कहल तैया रामुआ। बेचारी जखने महुआ मुस्कान दिया लगले गई गा 4 दिन से भूखले छी, जाइ छी महुए गाछ तर 4 गो पकुआ बीछ के खा लेल त आत्मा के रक्षा हो। जखने दीदी एना के पकुआ में भीड़ै आहे महुआ से बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। आया हमासा जगो बजनिया पाछ सोखी बाजतै। आया हमासा जो बजनिया नाच सुखी पायतै। बेचारे बजनिया आबा के रह गेल, कहलकै गै दैया गे 2 गो पकुआ छुबै त गाछ सुखि जेतै। पकुआ छोड़ला आ मोटा लऽ कऽ फेन आगा बढ़ल आहे।